बुझू जे सब आदमी के छुट्टी नहीं है, भोज करे ला गाँव अबै छी आ छुट्टी के छुट्टी एक दिन लऽ कऽ आउ। बढ़ा कऽ आउ छुट्टी। एक दिन में गाँव में भोज करे ला आबै छी तऽ छुट्टी के बढ़ा कऽ एक दिन में नौकरी से थोड़े निकालि देत। छिट्टा में परसै छै। नहि नहि, पहिल बेर दही परसै छी की? हँ, ताहि दुआरे ओरिया कऽ छी पकड़ने। पकड़ू। नहि आब दू गो दियौ ने, है। नहि नहि, आब नहि। दू गो लियौ ने, है ना? नहि, दू दू गो लियौ ने। हँ, जीवन में तऽ पोखरि नहिए खुनायल पार लगतौ। भात में खुनि ले, भात में खुन। अखन मूड़न के भोज छै, राइतो में छै एकटा, अखन दिनो में छै। किशुन जी का सबके बजेल है? भरि गर्मी अनके पेट अनके पाइ पर चलै छै। 10 गो गुलाब जामुन खींचू। एक आदमी नहि अला है, हमरे मित्र छथि, उनके अनुपस्थिति में सब कार्य कऽ रहल छी। दूटा पत्ता हमरा भेटल है। गाम घर में एकटा दिक्कत छै, मूड़न के भोज करू नहीं भैया, एके दिन जे तीन टा कऽ लै छियै आ मेन्यू एके। मेन्यू एके आ जब अहाँके बुझू जे सब आदमी के छुट्टी नहीं है, भोज करे ला गाँव अबै छी आ छुट्टी के छुट्टी एक दिन लऽ कऽ आउ। बढ़ा कऽ आउ छुट्टी। एक दिन में गाँव में भोज करे ला आबै छी तऽ छुट्टी के बढ़ा कऽ एक आउ। दिन में नौकरी से थोड़े निकालि देत। हमरा गाँव में आइ तीन टा छै, नहीं यौ? दूटा राति में, एकटा एखन। तीन टा गड़बड़ा रहल छै सिस्टम। तैयो गर्मी छै, गर्मी में मिठाइयो तिठाइ खराब होइ छै, सेहो डर होइ छै। अहाँ अहाँ तऽ डेली ठोप लगबै छी ने? हम तऽ आइए टा लगेलहुँ हेँ। कऽ देबै तहन ने रातिओमे खायब। आ फेर मेन्यू ज्यादा छै ने अहाँके, कते खेबै एकेटा पेट में? चीज आइटम बेसी कऽ देने छथिन। हँ, आइटमो छै ज्यादा अहाँके। दिल्लीसँ जो बारीक आयत तऽ एहने बारीक रहत। एकरा रायताके देबाक चाही एतऽ लाइनमे, से बेलाइन दऽ देलकै। ई बाहरी बार चलानी बारीक सब अछि, ओहियो पत्तामे गड़बड़ा देलकै। लेकिन सिस्टम ई छै, एकटा ओकरा गलतीसँ एकटामे ठीक दिया गेलै, नहि तऽ बादमे गड़बड़े दऽ रहल छै। भाइजी, हँ, पुलावे देब, पूरी पर बेसी ध्यान नहि देब। शुरू करू। शुरू केनाइयो जरूरी छै। 4 बजेसँ ऊपर भऽ रहल छै, 5 बजेवला छै। तते भोज रहै छै जे की कयल जेतै। पूरी टाइट भऽ गेल छै, दू आदमीसँ घीचऽ पड़तै। हमरो भऽ गेलै ज्यादा खाना। तेसर तोड़ दियौ भाइजी, रह दियौ, छिट्टामे परसाइ छै। नहि नहि, छोड़ दियौ। ई कतऽ जाफर बेसी मारने छै? पनीरमे अहाँके। पनीरमे जाफर बेसी दऽ देलकै। तेज अइ अहाँके। हड्डी छोड़ि देलकै। मरीज तऽ देखै नहि छै, मरीज जकाँ करू लागि गेलै। जकर इंतजार छलै सएह आयल, कियाकि पूरी सब बेसी नहि खाय चाहै छै। नहि यौ? हँ, भऽ गेलै, भऽ गेलै। कनिका कनिका दियौ बस। ई बहुते कनिके भऽ गेल, कनि बढ़ा दियौ। हँ, भूखले नहि रहि जायब। बस, कनिके दियौ भैया बस। रायता मंगा दिअ खाली। रहिका नहि, रायता लेबै। रहिका लेब। रहिका पूरा हमरा के लिख दे दियौ, रायता पर ध्यान देने छै बस। भऽ गेल। रातिमे तऽ खेबै खाए। छोड़ैके तऽ नहि अछि। पारस तऽ एलिए टा लेबै बुझू जे। हँ, खायब नहि, पारस लऽ आयब बस। केना भाइ बनबै छै तऽ स्वाद लगै तहन ने भाइ। लालमोहन ठीक है कि नहीं हो चमन भाई? आयो, लालमोहन केहन लागल? नहीं, ठीक है, मीठी नहीं है। एहिमे जाफर ताफर नहि ने मजा? ठीक है, ओरिजिनल है। खाओ ने ललका। उधर के आवा दियो आप। उजरका आबऽ नहीं। दियौ। उधर के आवा दियो आप। हमरा तैयो दूटा दऽ देब। नहि नहि, दूटा दियौ ने। दूटा घर तऽ भाइजी चारिटा पर आबि गेलखिन। अहाँके किछु बिक्री नहि भऽ रहल है, हम बिका देलहुँ तऽ। राति में भोज अपन लेटे में जाके खाए छै। दोसर तोर में खायब। दोसर रातिमे। तोर में देबै, एखन दियौ। बस भैया, चारिटा, चारिटा। नहि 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 नहि, कम करू, कम करू। हे, एगो कथी कोन हिसाबे लेबाक? हम सब तऽ कहलियै अहाँके पिसाके अहाँके जे आराम से 12 बजे में अहाँके बरियाती जे टाइम में भोजन करै छै, तखन हम करब। हम ओहि टाइम हमरा सबके भोजन करब, सब आदमी के उठा देब, जेना बरियाती के लोग उठा सुतल में से उठा कऽ। हँ, हम सब अपन आराम करब, तकर बाद अहाँके भोज भोज खेला हमरा सबके उठा के लऽ चलब। हँ, जे अहाँके सामान बर्बाद नहि हुए। सामान गर्मी बर्बाद बड्ड छै। ऐसा नहि हुए। एहि दुआरे गर्मी बहुत बड्ड। शौक, बहुत शौक से एलहुँ हँ भोज करऽ लए। आ सब दिल्लीए से एला है। आ इच्छा है जे हम खुआबी गौआ के, तऽ खुआबै तऽ भाई नहीं टाइम तो से एक खुएबै, और नहीं से सिस्टम पहिले क्या अहाँके एक खुएबै और तऽ नहि। सिस्टम क्या जाता है, जो तीन ठाम भोज है। तऽ एकठाम भोज कऽ लिअ, दू ठाम पाइ लऽ लिअ। भोजन दक्षिणा, भोजन दक्षिणा दऽ दियौ। हँ, भोजन के बदलामे। नहि नहि नहि, भक्ता से किछो किछो कऽ दे, पर कनि कमेमे निपटि जेतनि। अगर 200 रुपये प्लेट छै तऽ 100 रुपैआमे मानि जेबै। नहि, आरो दू गो दियौ ने, है। नहि नहि, आरो नहि। दू गो लियौ ने, है ना, नहि, दू गो लियौ ने। हँ, नहि, हमरा नहि दियौ, हम दोसरके दियाबै छी, अपने नहि लै छी। आके पकड़ै छै जेना बच्चाके पजियने रहत। नहि नहि, पहिल बेर दही परसै छी की? हँ, ताहि दुआरे ओरिया कऽ छी पकड़ने। पकड़ू, पजिया कऽ। एकदम साइड से कटियौ, साइड से। हँ, साइडसँ मतलब हमसब कहै छियै बीचसँ काट, अहाँ साइडसँ कटबै छियै। कमे कऽ दियौ बस। कोनो बात नहि, कनि आइ खुलतै नहि अहाँके राति आ ई कपड़ा खोले के नहि, नहि? ई कपड़ा ई पहिर कऽ एक बेर आओर बारीक बने के और छै। बारीक बना के छै। बुझू जे चीनी नहि दियौ, चीनी। नहि, चलि जाउ। का भोज के बाद सीधे रौतका भोज, लेकिन पार्टनर बदलि गेल। दिनका भोज में दोसर आदमी रहे, आइ मुड़ने के भोज तऽ ठूसै के छै भरि दिन। भोज तेटा पार्टनर। हमरा हम भेलहुँ सलाई रिंच, सब संगे एडजस्ट कऽ लै छी। दिनका भोज के बाद रौतका भोज, आलू भुजिया कनि बुझाइए दोसर देश वाला नहि है, भाटा दौड़ी छै। ए, भात के रखैया लोक टिका कऽ काहू नहि भऽ गेलै, जा दियौ। चलू, पूरी नहीं है, कम से कम मोन ठीक है जे भात छै। पहिल बेर परसैया जीवनमे। कथी? आब तू हमरा बतेबे जे गलत की छै, सही की। तू बतेबे जे गलत की छी। आइटम भऽ गेलै, घिना गेलै, जगहे नहि छै। आब पत्तामे पत्ता गहीर एते छै जे बच्चा नहा लेतै। जीवनमे तऽ पोखरि नहिए खुनायल पार लगतौ, भातमे खुनि ले, भातमे खुन। पहिले लोक इनार पोखरि खुन, हँ, पहिले लोक इनार पोखरि खुनबै छलै, आब भातेमे खुन। जीवनमे तऽ नहिए पार लगतौ। पहिले लोक गड्ढा बनबै छलै, आब कहाँ बनबै छै? हैं? पहिले लोक गड्ढा बनबै छलै, आब नहि बनबै छै। आब जमीने नहि छै जे गड्ढा बनेतै। रसगुल्ला दूटा रखने रहै छियै एहि दुआरे तऽ फेर दऽ दे। बात देखियौ, सफा चट नहि कऽ देलियै, अहाँ बाढ़ि आनि देलियै। रसगुल्ला ब्रेकर के काज कर। हाँ यौ, दऽ दियौ कनिके बस। बहुत बढ़िया भाई, कखनो काल किछु किछु काजो कऽ लेबाक चाही जीवनमे। लाओ भाई। तऽ भऽ गेलै, आब एहि संगे ब्लॉग अंत करै छी। फेर भेट आयब अगिला ब्लॉगमे, तबे तक लेल जय मिथिला, जय मैथिली।